बाबा दिहले टीका से हुरे हम तेजब से हुरे हम तेजब बलमुआ कैसे, बलमुआ कैसे तेजब रे छोटी नदी, बलमुआ कैसे तेजब रे छोटी नदी। हमार जिया डोले रे छोटी नदी, हमार जिया डोले रे छोटी नदी, बलमुआ कैसे, भौजी! बलमुआ कैसे ते ए भौजी! रे छोटी नदी। भौजी, की करै छी? देखने छियै, मसाला पीस रहल छियै। कहलू की? की? एक पौआ मारा माछ है कन, एकरा अहाँ तैर दियौ तऽ तैर दियौ, रोटी के जरे खेबै कनि। जाओ बढ़िया ओतऽ से सँ, हमरा बुते नहि माछ ताछ तरल। कर कर कऽ के तरू। नहि होत हमरा बुते। अपने हमरा शौक है करेला के भरुआ दालि भात खैती, से हम बनाबि रहल छी अपना ला। हे, अहाँके जे बनबै के तऽ बनाउ, लेकिन हमरा माछ तैर दिअ, लिअ। हम अहाँके नौकरानी नहि छी। अगर एते शौक है माछ खाय के तऽ जब बियाह कर लू। की बाजलियै? अहाँके पसंद के बना बना के देत, हम नहि सिजाय वाली नौकरानी नहि छी अहाँके हम। अरे तोरी के, भोर से लऽ के सात तक खटू हम आय। ए, आ हम जे काम चोर। कहब जे चीज बनबै ला से चीज नहि बनेबै? काम चोर करी के खटे है भरि दिन। ई केहन लगे है क्या? आ ओते माछ मार के लोगे, हम ई माछ जब बनबै लागिए गलल पचल माछ। आ वैसे भी हमरा करेला खाय के मन है, ओकरे मसाला पीस रहल छियै। आ ज्यादा दिमाग ने खराब कर जाए लसा। जे बनबै के से बनाओ, लेकिन हमरा मारा माछ के बढ़िया से कर कर कऽ के तरू, बुझ गेलियै? हम बेसी भाषण नहि अहाँके सुनै हम लए नहीं चाहब। बनायब तो नहीं बनायब, कान खोल के सुन लू। किया नहि बनेबै अहाँ? नहीं बनेबै। किया नहि बनेबै? हमर मर्जी। किया अहाँके ई एते बड़का मर्जी है? हाँ। आय ये भै जब बियाह के काल नहि है कर से की की बुझै छियै? ओ ओकरे के बात मानबै, हमर बात हाँ, नहि? हम ओकरे बात मानबै, अपन मर्जी से चलबै, अहाँ के मर्जी से नहीं, बुझलियै? एहिके मतलब भै के बहु छियै, हमर बहु नहि? हे। आय। बेसी बजबै तऽ खपरी से मुंह फाड़ि देब हम। हमरा? कहू कहाना हाथ हमरा पकड़। ये की बुझै छियै? आय, कथी खपरी से बुझै छियै? कथी आय? खपरी से हम फोड़बै हाँ, हमरा। खपरी से। की और ला? बेसी बजले ना चूल्ही में मुरी घुसा के झरका देबो हम। ये कथी ला? ये कथी ला? ये अहाँ भैये के बहु रहबै, हमर बहु नहि? किया नहि अबै? ठुनका से ठोर फाड़ि देबो हम, बेसी बहु बहु केले तऽ। ए, हम कमाइ छी जे ते चले है कन घर के हाँ खाइ छी। हाँ, तू यहाँ कमाइ छे। नहि तऽ हम हमर मजा घर वाला बतबै। गेल चितरा के झटक में नहि। हाँ तऽ कते कमाइ है अहाँके घर वाला? कते कमाइ है बताउ, बताउ अखन। अहाँ अखन तऽ बताउ। खाने से आँय। कते कमाइ है? 7,000 रुपया ओकरा दरमाहा मिले। हाँ। ताहिमे से ओ काटि खोटि के 3,000 रुपया महीने महीने भेजे आय। वेह आ तऽ हम तीमन तरकारी सब आबै है, वेह से तीमन तरकारी सब दै छी खाइ ला हम, सेहो दै छी खाइ ला हम। ये तऽ हमरा ठुनकेबै, हमरा ठुनकेबै जाय। हाँ, तऽ हमरा ठुनकेबौ बजर खा। बेसी अथी बुझै छियै? हमरा नहि बियाह भेल तऽ अहाँ दोसर मौगी भऽ के हमरा चुटकी छुटके जी का मसैल देबो, सोच ले, कहि दै छियौ, नहि तऽ साइड में कर हमरा सब। ए, तऽ हम ककरो छोड़ि देबै? हम ककरो छोड़ि देबै ये? आय, की बुझै छियै? कथी करी तू? हाँ, कथी कहबै? मैं झटका से जाके गिरबे बगल में। बड़का अथी गिरथाइन बने है। बनते नहीं गिरथाइन तऽ। आय, हम काम नहि करै छी। आय, भरि गाँव में हम सबके भैंसी दुहै छी। आय। अच्छा। आ तकर बाद भैंसी दुहा वाला पैसा लऽ के घर में दै छी खर्ची। तऽ हम नहि कहै छी अहाँ देबे करू, अपन मन से दै छी। अहाँके माय बाप कहै है करी किया, माय जलमा के धऽ देने कुपातर बेटा के। हाँ हाँ, हमरा जन्म अहाँके घर वाला के नहि जन्मेलकै? अहाँके घर वाला के नहि जन्मेलकै? हमर घरवाला आँय, अहाँ जी का की नहि। बुझै छी अहाँ? बेर की फिटा बुझै छी? तन। डेढ़ फुटा छियै ये? हाँ। कमाइत कमाइत हम हाथ खिया नहि देबै। हाथ छरपैत रहै है। कमाइत कमाइत तऽ हम खियाइ छी, अहाँ बैसल बैसल चखरा कमाइत कमाइत खियाइ छी। भऽ गेल चतरा हमर जाइ छी बहिन से। धऽ कऽ चतरा झूठे जकाँ। करब हम कहाँ ने बहुत छै एकर। अहाँके भजैया मुँह हमर देख अपन छुछुनर जकाँ लगै छै आ बहुत तोहर बनबो हम। हाँ, करी गे कबा छछनरी। कही के नहि तन। गे तोहर केहन मुँह लाग गई? गे तोहर केहन लाग हौ? तोरा से निमन लगे रे? हाँ। तोरा से निमन लगे रे? करी के बेटा करी के बारे। गे हम करी कबा। खसुआ कहीं के करी नहीं तन। कबा। हाँ रे, करी गे कबा। ओहन गोर की हमरा नहि चाही, गई नहि चाही गोर। मिलतो तब न लेबे, मिलतो तब न लेबे रे। मुंह पर एक लेआ थूक धरे तो कोई, एक लेआ थूक धरे तो मुंह पर तोरा कोई। हमरा गे? हाँ रे, तोरा रे। हमरा? हाँ। गे के दात गई, के देते तकरा तऽ लोल के सी देबै सुइया धागा से गई। तू सी देबी? सुइया धागा से सी देबै। तोरा पर कोई थूकबो न करतौ। के ने थूक? बजर खसुआ कहीं के बात करे है ढिठगर मौगी, हमरा से बात कर। रहते ना ढीठ हमरा घर से। रहते ना ढीठ घर। खा तोरा खा से के डराब चकगर हम। हो जते हैं। होतै ना। चतराइ छते अपन गे। चाचा कमाइ पर, तोरा कमाइ पर नहीं। नहीं हमरा कमाई पर गए तोरे हमरा कमाई में कमाई आग लगा देबो हम पर गए हमरे तोरे कमाई कमाई पर में आग लगा देबो हम गए उहे आग लगल हा कमायल के तू खाइ अपन छै से के कमाल खाइ छी हम हाँ। अपन से के अपन से के हमरा तू सिखबै छै बेसी बजला चुरकी पकड़ के उखाड़ तोहर देबो से के हम तऽ माथा उखाड़ ले ने ठीक से होई कोन हम्म। हौ कन बीकानेर में बैगन तोरे में कहाँ भर्ती भेलो कहाँ भर्ती भेलो कतबो कर त शाम से कतनी कमाए है के तोरा जका छिछिया बोआई नहीं है गांव में छिछियाइ छै हम छिछियाइ छै हां रे छिछिया रहा छिछिया छै तू गे पंजाब से शौकीन विकेट आनने छै महींस दुहे वाला हां हां बड महान के काम केने छ गे सबटा हम काम कऽ लै छियै महींस के गई चरबाई से लऽ के एकदम गाभ तक राखि दै छियै महींस के गाभ तक तोरा गोबर उठबे के सिवा कोनो काम नहीं दैत होतो तू त बड़ा छिलकावे छै बड़ा छिलकावे छै बड़ा गे तोरा नजर के सामने में देखे नै छी देखे नै छी देखे नै छी देखे नै छी कथी देखे कथी देखे कथी देखे सबटा महींस के दुहै छै दुहै ए छै दे छै दे छै बजल बात खुआ करै के है। रहतन मार छुछे लछा नरी से कहाँ कत जेबे से के मालूम नहीं पड़तो छुछे नरी कहने छै कहाँ भैंस के दुहेला बात करता हमरा ना आय एक तेला थार मारतो त जवा उठ गुड़ का फुटबॉल जी का आ जहाँ भैंस के दुहेला हाँ, बजल हाँ। खसुआ डेढ़ बीता के जान तू गई डेढ़ बिता के छियै त की गई छियै त की आब तोरा हम बर्दाश्त नहीं करबो रे करिकबा तोरा हम बर्दाश्त नहीं करबो हाँ, गई जाय छै खसिया। बुला के लौट तोर करिकिया मत आइ के गई जो के बजा ले गई तुरकी पकड़ के उखाड़बो रे गई जानी के उखाड़बो रे गई देखा उखाड़बो तोरा गई देखा देबो रे थोड़ा कथी देखेबे रे रे देखा कथी दो। देखेबे तू रे कथी गई देखेबे? बंटवारा करबै घर के गई बंटवारा करबै कर लेना जो ना कर ले करबै। बंटवारा हमर घर में तो घुस ना सकै छै हमर घर में बड़ चखगर मौगी हमर घर में गेला टांग पकड़ के तोड़ देबो हाथ में धो देबो टांग तोड़ के हाथ में धो देबो ए, सांप हो जाइ छै आ किल्ली लगा दै छै घर में आ तेल लगा के सुतल रहै छै त्याग सुतल रहै छै लगेबे नहीं छाती फटे हाव छाती फटत हाव। नहि देख देख तो। फटत नहि ठंडा में हम अकेले एगो चद्दर लऽ के ठुठुआइत रहै छी आ मुनुर मुनुर चद्दर के तर में से ताकैत रहै छी आ ये कहती माया लागौ माया लागौ गई ओहने ताकत रह जेबे ओहने ताकत रह जेबे टुकुर टुकुर हाँ। खसुआ कहीं गे गाँव में घूमब हम जरन मांगे ला तो तुरंत जरन दऽ देत तू एको बेर जरन डाले दै छै हमरा जरन डाले दै छै थकुच देबो लोरी हेला के थकुच देबो आ जोरन देला देबो हमरा हमरा दे से ढौसर का देब हम उ तो मारि सुतल देब। मना करकिया मैं के तै पर हम कम खेने छियो नहीं तो करकिया मैं नहीं रहितो आय तो तोरा तो कहिया ने खचैर देने जे रे उ बुढ़ा बुढ़ौरी उ बुढ़ बुढ़िया बुढ़ौरी आय जे दुनु प्राणी बुढ़ौरी में चार चानी कटे हाव हाँ आलू चॉप खाए हाव चपा चपा क आय हाँ गे खेते ना गे तखन तो दुनु रे हरदम अकेला सटल रहे चौकी पर एक एगो चौकी पर सटल रहे हाव गे कौन जगह चिपकल गे रहे हाव तोरा जे कहबौ ना तोरा तो और जना लगतो आसमान से धरती पर गिरबी तना लगतो रे डर फिट्टा तना लगतो अखन त कहाँ बतेलियो कथी कहबी ग ग जहाँ कथी मुँह में कहबी उंगली तू? दऽ के बजबै छै तऽ सुन ले सुना दे सुन ले सुना दे सुन ले तऽ सुना ना तोरा स्या के जे तोरा से बियाह भेलो हाँ। तैमे खर्चा ककर पैसा खर्च हमर स्या के स्या के हाँ। स्या के तऽ 8 आना रुपैया जेबी में छेबे ने छलो जो भए गेल छेबे ने छलो धैन हमर 50,000 रुपैया अकाउंट में तैसे बियाह के लिए बड़ी आल कमा हुआ तैसे खाना बियाह एकरे के लिए पैसा आ तब गिरथैन भऽ के तू घर में छा बियाह में अच्छा। कुछो हमरा से नहीं मतलब आप गिरथान छिए त छिए ले कथी करबे बताय अब कथी करबे जखन जयमाला होइ छलो आ फटक्का जे फोड़ने छलियो हम चमकी उड़े वाला से हम अपने पैसा के फोड़ने ओहो छलियै। फुस दवा रह गेलो फुस दवा रह गेलो ओहो गे मुंह पर जे पड़ल छलो चमकी मुंह पर जे पड़ल छलो आ चमचम जे करे छले ककरा पाइ के हमरे पाइ के छलो त्या तोरे पाइ के कहाँ ना भए गेल हमरे पाइ के छलो त्या खसुआ त्या बरातिया सब कहलको बड़ सुंदर छ बड़ सुंदर गेल छल भगवा बियाह नहीं में त फाटल बनरा बनरी कहियो गे गेल छल हमर बियाह में फाटल कोट पहन के एना के चिरल छलो गे उ त हम दारू बियाह में खर्चा के गे उ त हम दारू पी के फाड़ लेने छ फाड़ लेने छलिए रे बदल उ त अपना खसुआ भाय के खुशी में फाड़ लेने फाटल छल त अब कथी कहबी से मौगी हमरा न चखदार भऽ गेल हाँ रे तोरे चखदार। लगन तोरो लगन ठुनका से ढोर फेर देबो तो ठुनका से ढोर बे फेर देबो तोरो गई तोरो गई बे तोरो गई देखा, तोरो फोड़ दे देखा ना। ठुनका से फोड़ दे तोरा त हम आब रहन देबो घर में तू हमरा घर में घुसबी ही नहीं आब हमरा घर में घुसबे त कह दै छियौ कपार फोड़ के मार देबो हम तोरा स्या के होकन कोरो बती जते लागल हमी कट कट के लगेने छी गई हमर स्या के है तोर स्या एक बेर भेल हम ऐसे तोहर करी क्या मत एगो बननो देने हो बन्हन बन्हन देने रे हो सब देने हमर स्या रे सब देने सब देने सब देने सब देने हाँ, होकन सब देने बैगन है। त तोड़ लेने हो तो स्या के तो उ चाहे होकन कोरो बत्ती के बन्हन दिला तोरा झूठे ककता फेंकतो ना ऐसे पतो नहीं चलतो अखन बैगन तोरा ले बात है करे है कन बात करे है बात करे है मालिक के बात पेना केने रहो मालिक के बात पेना केने रहो बीकानेर में तो स्या के रुक तो कर तब जाहो मोथा आना ना उखाड़ ले आना ना अन्ना ना करा तू जाइ छै अन्ना ना गोबर उठै छै अन्ना ना अन्ना ना जैसे गोबर उठला उठे बने मार ले उठे बने उठा उठे बने उठा उठे बने उठा उठे बने उठे बने खसुआ अब चुप करी के बजा के न लोल था कुछ जो चल बजा- जाओ तब बजा ले, फरिया ले लेबै। बजा के बजा फरिया ले। ले हमर बजा ले। घर में घुसे रहे तो टांग पकड़ के तोड़ दो तोरा हम त तोरा हमर तोड़ घर में देबै घुसे नहीं। बजा घर में रोके है गन जाइए आइ देख लै छियै आया आइ तऽ हमहूँ छोड़बै नहि छोड़बै नहि ई टीवी तऽ हमरे ई टीवी पहिले रहे आ जब मौगिया ओने गेलै हन सब किछु के निकालि कऽ राखि लै छै सब किछु के निकालि कऽ राखि लै छै आइए तऽ हम देखा दै छी के बुझैया मौगिया ई हमर कमायल के टीवी देखैत रहैया चखगर भऽ के आँय की बुझे ई हम अपना रुपैआ के खरीदने छलहुँ 1500 में से मौगिया घर में घुसेने है कन से बड़का ये ना देखता 100 में हम लेने छलहुँ 5 गो सामान वाला ओहिमे एना फसल है कन जग फसल छल जग से मटकी मौगी मटकी मौगी हमर जग फोड़ि देलक जग आइए तऽ हम देखा दै छियौ फरियाइए लेबौ आइ बँटवारा कऽ के छोड़बौ आबै दी के आबऽ कन आ पंखो तऽ हमरे है पंखो नहि देबै पंखो नहि देबै आब मटकी मौगी हवा लगा लिहा आब देह में खुला कऽ के हवा लगा लिहा देखुन घर में की की ड्रामा भऽ रहल छै आब तू देखो तऽ फरिया के छोड़बै कथी का होया घर में घर में होया गे हमर सामान भाग बजल खस हमर टीवी सब मार दल के छौड़ा के मार दल के गए छौड़ा तो के। छिया मैं कर दिया गए तू की बुझै छी गए हम की केलियै बेटा किया उ मुंह पर पटक देले आ यहाँ हमर घर देखी। के सब सामान देखी देखियौ तऽ ई सब सामान निकाल के दुकान जे लगौने हमर देखो घर में का टीवी अच्छा बाप रे बेटा के हाथ बाप। तोड़ दी सब कर किया मैं तोरे हो किरदानी तू यहाँ मौगी के खिया पिया के चकरा रे, बन रे। रे चतरा रे, दे छी चतरा पिंगला, अरे मटके ला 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 रे रे समझा शांति सिखा रहे बेटा कि के। रहे घर में शांति रहे देबे कि ऊपर नहीं से रहे देबे मैं के किया करे किया साल बाप तू चुप चुप आय। सर तू तो चुप गेला साला देखै छियै साल तो हम देखै बुझाइ छियै? छै तू हमरा देखै बियाह छियै? ठीके पैसा कहै छै गेलू। ठीके कहै छै जे करै छै बढ़िया करै छै साला तेरे बारे में हम जे पता हम जे हम जलमाइ तोरा छियै जन्मा के कोन फायदा हमरा भेल हाँ, लू, आय जलमाउ हे करके मैं तू बाज नहीं देखियो तू तो बाज नहीं रे, तेरा तो मन हो ठोटी मार से मार दियो ठीक कर देबो हम मैं के जा किया तो सोरी घुर में नून चटा के मार दीजिए तोरा हम सोरी जे घर किया में ने मार देला गए आय? किया ने मार देला किया यहाँ के बेटा कर किया कभी आ बाप के सार कभी तू जब नहीं बेटा संभालो दूगो तो किया जन्मेल ही दूगो बेटा किया जन्मेल ये ही तू तमसली किया की बात हो खोल के बता तू तोरा सबके की हो मन में इहे द्वारे इहे सोच के ने बियाह कऽ दै छी हमरा के आय घर में रे तोरा खाटू के पूछतो रे कुमार खाटू, खेलला हाँ। कनिया चुप रहू चुप रहब कि नहीं रहब अब गार्जियन आबि गेलै हम बात कि क्या बुढ़वा बुढ़िया घर से निकल जेतै करथिन फैसला करथिन हाँ। करथिन हमरा से अरे हरदम धोचा मोगी हमरा से हरदम सौतन जी का लड़त रहे चुप जा हरदम तो धोचिया के चुप रहू निम हम झाड़ी बतिया के रहल बेटी छी। सैया चल जा दाही छथिन अपने बथानी पर बौआ। आ सौतन सैया जी दाही घर के में तऽ एखन तो चुप रे कुमार तू खेलला ताला लगा के राख तू ताला लगा के राख अपने जा जते चुप रहू ना मछली चुप रहो सासू माँ की अरे भेल? बाप मरी रे बाप किया रे हल्ला बाप। गुल्ला भेलै घर में गे। केहन चिकन खाना बनै छलै आ सब आदमी खाइ छलै केहन मिल चिकन झुल कऽ। खाना बनै छलै गे। दुनू चल जा बुढ़ा बुढ़िया टांग पसार के बथानी पर आ ई घर में हमर जरा सौतिन जी का लड़े है ई दुनू कुमार लार मारि खेलला दो, दुनू लार मारि लड़बौ दो। नहि तऽ हम लड़बौ छोड़ि नहि देबौ। गई उचित लड़ै छै उचिते उचित लड़े भेलौ कथी के झगड़ा झांटी हमरा हम कुछ नहि जानै छियौ हमरा बंटवारा कऽ दे पहिले देख कऽ ले। देख लियौ कऽ ले बंटवारा ना। कर आँय, रे रे कुमर ठिल्ला अखनी तोरा बहु भेलौ ने हम बंटवारा कऽ दियौ आँय हाँ गए इएह दुआरे तू हमरा बियाह नहि कऽ दै छै आँय कुमर ठल्ला के कमाई हम राखी मुद्रा कमा कमा के देता मुद्रा सम्हारि के राखी बड़ कमाइ छै रे तऽ आका तोरा बियाह नहि कऽ दिया आका खाय आर पर दिक्कत दबी रे तोरा जोगम जोग लड़की भेटतै तब ने हम बियाह में कतौ जे है दिमाग लगेबै कथी तोरा दिमाग मिलिए ने लगेबै? रहल तोरा जोगम जोग कथी लड़की। दिमाग अगर नहीं दिमाग लागल तो हमरा खानाइयो पर आफत कर दी खाना पर की क्या भेलै रे? रे रे कथी ला तू लड़ा की भेलै की हौ एक पौआ हम आनलू अथी कथी माछ आनलू आ से माछ के कहलू हमरा तैर के दै दे हाँ। से कहलक कि हे अपन अलगे खाओ बना के अलगे खाओ कनिया आहो किया एना एहन भेल ना छी करू, किया छोटिया, दऽ देलक? हमरा करेला हमरा करेला खाए के मन है त हम अपन करेला तरफ के कर माछ तरियै बुझै छियै गल्ला गल्ला हम माछ तरियै हम अरे बुझै छियै कि कटपिंगला है हाँ पिनक पिनक के उठे तऽ दऽ दियके चाही ना कनिया अगर अते शौक है त बियाह कर लो नहीं त हम शौक में आगि घुसा के धो जाब देख। शौक में आगि घुसा के धो अखन जाब तो देखी केहन बात बाजि रहल हमरा बदला बंटवारा घर सब और काट के पीछे पीछे लगा ए, पीछे पीछे लगा सामान में तू हाथ लगा हम नहीं कुछ सुनै छियो मैं बाप हम अभी जिंदा होता रे, बंटवारा तुम कर सुना दे कतऽ कतऽ चलि जाइ छी बंटवारा कर दे तोरा तुम तुम आयो नहीं तुम तुम आयो नहीं गए हाय ई धोछिया मौगी हमरा एहन बात रे धोछवा एहन बात कत गए कोई अरे फुटका। के लछतरा पैदा भ गेला रे रे बतिया ए लछतरा के है हमरा घर में पैदा भ गेला वंश कुलहर बाप रे बउआ। बाप पैदा तऽ तू केलक ना देख देख तू दुनू मिल के केलक ना है नहीं हम बतिया रहल छियै मौगी से कथी ला हम जिद लगेली कि हाँ, तू बोला कथी? राम लक्ष्मण घर में अरे आया ये ना हर हर खट खट नीक लगै है कहू अहाँ हमरा नीक लगै कनिको है नीक लगे है कहिए हिनका की अलगे रहते ई ई छुछुनर कुत्ता हल अलगे रहते रे अलगे केना रहते ए, बौ काम बाबू नहि ने दिए ते कहा कल्ला पर दऽ के रे एकर हम मसाला नौकर पीस देबै नहि, एकरा नौकर नहीं हम एकर एकरा कहीं मुंह सम्हारतो बड़की भौजाई हो किया एना बजै छीही तऽ की बुझै छी बड़की भौजा होइए माय दाखिल जेहने हम तेहने ऊ भेलै गे हम ओकरा जइए माय दाखिल मानै लए ओकरा गे ओहि निमझानी सैया डाही के आँय रे एकर फुटा रे जे सैया रे डाही मोगिया के प्योर न मोगिया बुझैया। टंगरी हम छिटका देबो हम मोगिया के वाला प्योर न गाड़ी देबो बुझैया। हम। देख लेथिन देख लेथिन क्या के चिन्है है बैठ के कते बोलै है चुप देख तियरबा कोई हमरा गार्जियन जे है मानै छै आ हमरा बात के जे है तू आग्रह करै छै तऽ देख हम कहै छियौ बियाह शादी होतौ तोरा तकर बाद हम जे है बंटवारा कऽ देबौ दियाद में अखनी तोरा बियाह नहि भेलौ हन ताहि दुआरे जब तक नहि हेलौ तब तक तू सम्मिलिते में रह नहि रह। बुझलियै कि नहि तऽ कहाँ रहबी कहाँ रहबी हैं? बुझिया। नाना के हुड्डी पर रहबे बीचो बीच बाटा ऐकत हम रहब ऐकत ई रहते अपन हमरा घर में हम तो घुस कुछो नहीं नहीं सकै छै हमरा घर में हम बुझियौ कुछो नहीं जाने छियै देख बौआ देख तू कुमार बार छा माय बाप के सलाह मानल करही की कहै छियौ से देख, आइ तू ककरा समझाबै छै हमरा आइ रे केना केना दुनू प्राणी हम गोबर गैठा के बीछ बीछ के गोरहा ठोक ठोक के चिपड़ी ठोक ठोक के बेचली हन आ तब दूटा पैसा भेलै तऽ बाँस करऽ वाला घर खड़ा केली हन आँय आ तैले तोहरे दरेक लग पूरा जानते करै ई सब छी वंश कुलहर पैदा हुए दरेक जानते माय बाप के कि केना केना घर चलबै है की करै है ए, जखनी कोख में छला तखनी कते हमरा दर्द भेलै जे पता हौ कते दर्द भेल हमरा से उ सब कहानी छोड़थिन फैसला करथिन की होतै फैसला करत देख फैसला करथिन की कत होतै कत ने हम बौएली छी घर फुटका दियौ अहाँ घर फुटका दियौ लंग नहीं हम नहि गेलियौ जाइ छी फुटका दियौ, लेकिन हमरा घरमे ई नहि रहतै। नहीं गेलियौ तऽ कतऽ जेतै ई? एकरा बहुत हिये जे कि मणिकांत बाबू लंग नहीं कि माय बाबू लग गेलियौ रहतै? तोरा हम रखथिन अपना लग हम तऽ नहि रखबै अपना लग अहाँ की जाइ छी अलगे रहै लए आ कहू ने आ हम जे है अथी नहीं छी का जे नहीं एते नहीं अहाँ छियै ई तऽ कुमार बार है अच्छा तऽ एगो मिरचाइ भऽ गेल एगो लुंगिया मिरचाइ भऽ गेल घरमे हमरा घर में रहतै हमरा घर में रहतै ये कथी हमरा घर में रहतै सुतै हमरा घर में सुतै ओहि ये मे हम पियासल रहबै तऽ ये एक गिलास पानि नहि पियतै आँय? पियास भऽ गेल कामे करे नहि देलको तऽ तोरा हाथ नहि देलको भगवान मुल्लुर मुल्लुर मुंह ताकत रहै छी आइ घर में रहै छिटकिली लगल तऽ अपने से लऽ के पी ले लगतै नहि लगतै नहि लगतै रे तऽ तू खाने खा के पानी पिए के ना मालिक छी कि ओकरा घर में किया देबी तू नहि आँय? बहु छै तू हमर बहु की कहलक हन ई बोलो हमर तू बहु छै हमर भैया के बहु तऽ हमरो बहु बुझियौ तऽ अरे बा भौजाइ लगतै तऽ बहु कहि देलियै तऽ कोन बड़का बात कहि देलियै किया तू कहबीही आ कहिए देलियै तऽ कोन तोरा बड़का बात? बराबर को एक के हुराट देबो के पचै के देबे हाँ, चुप बुढ़वा कहाँ के ए भगवान बुझियौ बापो के हाउ रे भाई कहथिन हाय की रे भाई फैसला भेलै हिनकर बाबूजी कहथिन की फैसला हिनकर ई सब बात खत्म करू देख हम हम जाइ छी एकेटा हमरा घर बात में ई कहबो नहि रहतै जाइ छी हम हमरा घर में नहीं कनिया रहतै कनिया सुन देखू हमरा बुढ़वा एना बुढ़िया जे के आखिरी करबै। फैसला है कथी कान खोल के सुन लिया सुना देथिन जब तक ई लड़का कुमार है हाँ। बाटा बाटी नहीं होते अच्छा। बुझलौ की नहीं सम्मिलित परिवार चले छले सम्मिलित चले चलतै। दियौ बुझलियै जहिया विवाह शादी होते तहिया हम जेकरा अलग कऽ देबै बुझलियै की ठीक नहीं छै लेकिन हमरा घर से दूर रहो दूर रहो हमरा घर से हमरा घर में नहीं सुते लागी हमर टीवी बजर खसुआ कहीं के नहीं जान फेर कह दी टीवी छोड़ देले कह दी रे छोड़ ना दोसरा रे टीवी कौन सा वो रंगीन टीवी है ब्लैक एंड व्हाइट है रे देखे दही तोरा हम रंगीन किन देबौ शांत रह बतहा कहीं के टाइ टाइ के ने टाइ टाइ देखलियै सब्सक्राइबर बाबू आय कते डोमा डिग्री भेलै हमरा घरमे ओ पुतहु अलगे लड़ाइ कऽ रहलै हन ई हमर जे बेटा अलगे लड़ाइ कऽ रहलै हन रे एना जे आपसमे झंझ मंझ होतै तऽ परिवार चलतै आय रे एक जगह जे लोक रहै है आ घुल मिल कऽ रहै है तऽ ओकर मर्यादा अलग रहै है बुझलहुँ कि नहि आ छिटपुट भऽ कऽ जे रहब तालमेल केकरोसँ केकरो नहि रहतै तऽ ओ परिवार ठीक नहि भेलै बुझली कि नहि ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि परिवार सब जे छी सब आदमी हेल मिल कऽ रहू झगड़ा झाँटी नहि करू आपसमे तालमेल रहबै तब जाकऽ भेलै जिंदगी के सुख पबे के समय। आ घर संसार नीक से चलत। एना नहि, आ एना जे झगड़ा झाँटी करबै तऽ घर छिटक जायत, फुटक जायत, आ अहाँ सब लाइन पर से भटक जायब। हाँ, तें दुआरे कहै छी अहाँ सबके कि जेना हम जे मिलाबै झुलाबै के काज केलहुँ हन, बेटा पुतहु के समझेलियै हन, तहिना अपनो सब समझाउ बेटा एहन पुतहु के। स्थिति में बेटा पुतहु के समझा बुझा के राखू, आपस में मेल मिलाप कऽ के राखू, ताकि अहूँ खुश रहब आ बेटो पुतहु खुश रहत।